चाहे हमर दुनू बहु हमरा छोड़ि कऽ किया नहि चलि जाय, सार सबके मिथिला राज नहि लेबऽ देबै। चाहे आजीवन कुमारे किया नहि रहऽ पड़ै, मिथिला राज तऽ हमसब लऽ कऽ रहबै। डीआईजी साहब, आरा छपरा के पुलिस फोर्स सब कतऽ रहि गेल यौ? सर, भोजपुरी गायक खेसारी साग यादव के पुत्री पर एगो छपरी गायक भोजपुरी गीत बना देलकैया, तऽ आरा छपरा के समस्त पुलिस फोर्स सब ओकरा खोजै में लागल छै। अरे छपरी गायक के? नहि, गीत के। एक्चुअली गीत यूट्यूब पर कतौ भेट नहि रहल छै ना, तऽ वएह गीत खोजै लेल समस्त पुलिस फोर्स के यूट्यूब पर लगा देने छियै। राउ बाय। अरे भाई, गीत भेटतै यूट्यूब पर तहन ने केस हेतै, ताहि दुआरे समस्त पुलिस फोर्स के 1 जीबी वाला पैक भरा देलियै ये। रे नहि देबे तऽ छीन कऽ लेबौ राजा सलहेश वाला मिथिला राज। रे नहि देबे तऽ छीन कऽ लेबौ बंठा चमार वाला मिथिला राज। अच्छा मगध आ अच्छा आ मगध आ भोजपुरी के लोग सब चूड़ी नहीं पहिरने छै जे तोरा सबके छोड़ि देतौ, देह तोड़ि देतौ। ओ सब कथी कहते? हम सब अपन संवैधानिक अधिकार मांग रहल छियै तऽ ओकर सबके किया झरक रहल छियै? एक तऽ ओहिना भूखमरी छौ तोहर मिथिला में, आ मिथिला राज अलग भेलौ तऽ अन्न अन्न के लेल तरस जेबै सार सब। धौ सर, भूखमरी वाला लोक सब संगे की बातचीत कऽ रहल छी? हमरा सबके फायरिंग करऽ के ऑर्डर दिअ ने। उड़ा दे देशद्रोही सार सबके। फायर फायर फायर। रो भाई रे, की भेलो? फायरिंग किया नहीं कर रहल छै? सॉरी सर। की भेलो आप? सर, ओ बंदूक के गोली काल्हि खन नवटोली में बिसरि कऽ आबि गेलियै सर। अतः हम अपन दुनू बहु के छोड़ि कऽ एलहुँ हैं मुख्यमंत्री आवास में, जे कोनो ठीक नहीं छै जे कखन विपक्ष सने ओ दुनू जे छै से दुनू बहु हमर गठबंधन कऽ लेत, आ तू सब गोली बिसरि गेलियै आ बंदूक बिसरि रहल छै। सॉरी सर। जो लाल कऽ दे सार सबके। लाल कऽ दे मतलब लूडो के गोटी छै जे लाल कऽ दियै? अरे यार पौन लाल कऽ दे सार सबके लाठी मारि मारि कऽ यार। जे आज्ञा सर। कितने करिया मारोगे? हर घर से करिया निकलेगा। अरे कितने करिया मारोगे? हर घर से करिया निकलेगा। हर घर में घुस के मारेंगे, जिस घर से करिया निकलेगा। सार सब बढ़ा चढ़ा के हमरा आगू कऽ देलक, आ अपने पाछू में बैस कऽ खाली अनशन के नाम पर तिलकोर खा रहल अछि सार सब। और ककरो मिथिला राज चाही तऽ आ ले, डीआईजी साहब हमर मिथिला राज बांटि रहल छथिन। करिया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आब कते आगू बढ़ू, कते आगू बढ़ू? आब मुंह कान तऽ तोड़ि ताड़ि के तोड़बा लेलहुँ, तोड़ि देलक, हड्डियो गुड्डियो तोड़वा लिअ। तू सब खाली स्टेज पर बैस कऽ भाषण छोड़, आ तब पीठ लाल करबाउ हम खाली। रे चाहे भऽ जाय पीठ लाल, तैयो लेबै मिथिला राज। चाहे भऽ जाय पीठ लाल, तैयो लेबै मिथिला राज। डीआईजी साहब, आब अपने से स्टेज पर चढ़ू और बेरा बारी का सबके मिथिला राज दियो। ध्यान राखब कि छूट नहीं जाए, एक एक टा के चुन चुन के मिथिला राज दियो। आरौ बा, ई सब स्टेज के तरफ बढ़ि रहल छौ। समस्त सेनानी तैयार रह, माय मैथिली के नाम पर आइ कुर्बान भऽ जेबाक छै। भैया अहाँ चिंता नहीं करू, हमहू सब मिथिला के बेटा के गट्टा में कते दम छै, आइ एकरा सबके देखा देबै। ओहुना एकरा सब लंग पिस्टल बंदूक नहीं छै, सब आदमी खाली दांत काटि लेब जतऽ ततऽ। रो भाई रे, एना केना दांत काटि लेबी रो? मुंह में लाठी उड़ाइट देथुन डीआईजी साहब। आउ न, खाली तेहने जगह सब पर दांत काटब जे डॉक्टरो के इलाज करे में लाज भऽ जेतै। गुप्त रोगी विशेषज्ञ लंग इलाज करऽ जाय पड़त। दांत पिजा के आयल छियै। सर, आइ छोड़ि दियौ एकरा सबके, काल्हि हमसब बंदूक लऽ कऽ आयब, तहन देख लेबै एकरा सबके। नहि तऽ 4 दिन से ई सब ब्रश नहि केने अइ, आ कहीं दांत कटलक तऽ रेबीज के इंजेक्शन लेबऽ पड़त अपना सबके। अरे यार, हम दिल्ली सरकार के की जवाब देबै से कह। दिल्ली में हमरा जवाब देबऽ पड़े यार आंदोलन सबके। चुपचाप जो आ खत्म करबा आंदोलन के, नौटंकी नहीं कर। है मूर्ख मंत्री जी, अहाँके सार एतबो सुंदर नहीं अछि जे अहाँ किछो कहि देबै तऽ हम मानि लेब। एरो तू सब हमर सायर दुआरे हमर बात मानै छै। और की तऽ सरकार तऽ आबैत जाइत रहै छै, लेकिन घरवाली छोड़ि कऽ गेल तऽ दोबारा नहि आयत। ताहि दुआरे जाउ आ दुनू बहुके जे छै से सम्हारू आ करऽ दियौ आन्दोलन एकरा सबके, बादमे देख लेबै सार सबके। नहि नहि, आउ ने फरिछा लिअ। मिथिला के लोक सबके दांत में कते ताकत छै जे आइ देखाए दै छी। हाँ तऽ तोरा की बुझा रहल छौ, बिहार पुलिस के दांत कमजोर छै रौ? एहन नहि सोची। ए आगू बढ़ तू सब रौ, दांत पिजा कऽ। नहि सर, हम नहि जायब। हमर एगो दांत हिलैया, काल्हि खन खस्सी के मूड़ा फंसि गेल रहे दांत में। हमहूँ जा रहल छी आ अहूँ निकलू आब। घरवाली बाट जोहैत हैत जे कखन एता हमर मगध राक्षस, आ I mean Magadh Naresh. देखियौ, बिहार सरकार मिथिलाञ्चलसँ पैसा लै तऽ छै, लेकिन ओकरा खर्चा नहि करै छै। एक्चुअली मिथिलाञ्चलमे बाहर लोकसभ आबि आबि कऽ कमा कमा कऽ मिथिलासँ पैसा भेज रहल छै लगातार बिहार मिथिलामे। दिल्ली बम्बइसँ कमा कमा कऽ मिथिलामे पैसा भेजै छै आओर वएह पैसा बिहार सरकारके इनडाइरेक्टली टैक्स जाइ छै। ठीक छै, एतऽके पैसासँ घर बनै छै मिथिलाञ्चलमे, तऽ ओ पैसा हर कोनो ने कोनो तरहे बिहार सरकारके टैक्स जाइ छै। लेकिन ओ पैसा खर्चा होइ छै पटना आओर पटनासँ आसपास जो जे कनेक्टेड डिस्ट्रिक्ट छै ओहिमे। मिथिलामे तऽ खर्चे नहि करै छै पैसा। आओर Mithilanchal largest the largest labour supply zone बनि गेल छै एशिया महादेशके, अगर बांग्लादेश आओर पाकिस्तानके छोड़ि दियौ तऽ। ठीक छै, लार्जेस्ट लेबर सप्लाई जोन बनि गेल छै। लेकिन